रुकबो बाबू जाय जा विवाह करै ले आ तोर बहिन बियाह करा दै छियौ रुक रे नहीं रुकबो बुझक त बकरी हम बाप कालुआ रुकबो हम देखै छक देखै छक हमरा लुलु आबै है से देखै छक आय ठार रह तू आय ठार रह हमर बकरी कहाँ कतऽ चर में घुसल है रौद में छटपटा रहल ये सुगर बना के आ खेबै सुगर बना के खेबी आय, बुझा बुझा हम पान चौका लेने छी आ ई सरवा सुगर बने ए ले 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 साल खाली पकड़ा दे तू पकड़ा जो नहीं तकर पकड़ा बाद देबै तकर बाद हम तोरा बतबै छी पकड़ा जो भाई मारि के सोझे खरियान कर देबो आँय, जाय जा विवाह करै ले बियाह कर दही कमाइ नहीं खटाइ नहीं अलुआ नहीं आ बियाह ले कर ले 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 बहू केना सम्हारबी रे भाई बहू केना सम्हारबी ये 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 आ पकड़ ली पकड़ ली ए आई तोरा गाय के सोझे फाड़ि दै छियौ ए बोग निकल जा बोग निकल जा बोंग निकल ए बाप रे बाप मारि के हम खरियान कऽ देबै उठ तू हमरा जे एते दौड़े ले से किया से किया रे आँय? भगवान एगो बेटो देलक केहन अकल बाकल बेटा दऽ देलक एको रति गुदानै नहि यऽ ई सरबा एको रति गुदानै नहि यऽ आँय? दौड़बैत रहैया आ 13 नंबर वार्ड के लोग सब हमरा सब तऽ कंप्लेन विवाह किया नहि करवा दै छौ बियाह तोरा करब, बियाह देख मान जात सब भूखले प्यासले पहुंच ठोक रहल या आ तोरा एको रति माया दरेग नहीं देख त देख त रे एको पूरा रति चालू आम करबो काम खाइ जग तू आ सब सुख करे जग तू ए भैंसी के जे दूध लोटा के लोटा पिए छी से कतऽ से एतै रे हाय एक मुट्ठी घासो आनि के दै छी रे हाय रे काम धंधा करबी कमा सुत रहबी तब ना कोई तोरा लड़कियों पूछतो रे हाय ए हमरा पूछने छै गर्लफ्रेंड छै देखक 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 एहि उमर में रे रे के तोरा पूछे ला जेतो आ के गर्लफ्रेंड तैयार भऽ के तैयार भऽ के जा रहल छियै कल गाबै ले कहाँ कतऽ से छाल लखन आ तकर बाद पहिर लेलक आ कहाँ कन बियाह करता बियाह करता एहिमे देखित ये कुरत कुट्टी छै कुट्टी आनि कऽ तू देबी नहि महींस के नहि दै बला छी रे तू आँय, तू यहाँ कौन नहि मोन लागै छै विवाह नहि छै तऽ काम करे देखी बौआ देखी बियाहो ओकरे होइ छै जे कमासुत लड़का रहै छै बुझली तू कमाइ धमाइ छी अगर जे बियाह कऽ देबौ तऽ हम कते दिन तोरा कनियाके देखभाल करब कते दिन जोड़ चित के खियेबो आँय तू कमासुत रहबी तब ने तू अपने से बल तऽ विवाह नहि करब तऽ बत्तू बनि जेबै तब की हेतै तऽ महक जेबा तऽ महक जो महक जो बुढ़े भऽ जेबै बाप का लोहाब करबै फेर भाग फेर भाग रे ये देखै छह ई सरबा हमरा गुदानै नहि यऽ गुदानै नहि यऽ बारह दिन बकरी जकाँ हे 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 केनिये रहै छी सुन रे दिलरबा तोरा मुँह में हो तो घाव रे असुरा वाला गहुम देले आकर वाला चाउर रे बज्जर खसौ डिलरबा के बज्जर खसौ आँय देखो तो एहन कम गहुम देलक आ। केहन गहुम देने है के कोटा में जे हम फटकते बनेबते सोनेबते तबाह भेल छी तबाह भेल छी गहुम के पीछे मन तऽ करे उठा के फेंक दी लेकिन केना फेंकिए फेंक देबै तऽ फेर की खायब आँय ताहि दुआरे कहुना कहुना के अपन बना रहल छी देखै छह ये कहाँ गेलियै लाओ कनी खाय ला जल्दी खा लाओ काम पर फेर जेबै हम दोबारा लाओ ना ये देखा था कहै छियै सुनै छियै यहाँ चुपचाप कथी दू ये खाना लाओ ना कथी दू खाय ला नहि बनल खाना पीना खाना नहीं बनल है नहीं खाली गहूम उठा के आनि के धो देलिए अब यहाँ गहूम के पीछे हम तबा छी चाउर लऽ लियै आँय नहीं रही आटा तऽ चाउर से भात बना के दऽ दी खाय ले लेकिन चाउर तऽ लौली नहीं खाली बस गहूम उठा के कोटा में सलाब लेली और वएह गहूम के बनेब तऽ बनेब तऽ परेशान छी नहीं पीसेले तऽ खाना नहीं बनले जा बस के तऽ पाय रहतै तब ने हम चाउर आनि देबौ आँय या कम से कम तऽ जे रोटियो तऽ पकैते ने तू रोटियो पकैते ना बाप के मुड़ी के पकाइत रोटी आटा पिसा लेने रोटी केना ने पका दे है आटा ने पिसाल है आँखि में बटम लगल है जे गहूम फटक रहल छियै गे बटम जब लागल आटा है। खत्म होय तब तू बजैत रहै छै खत्म हो जाओ तब ए, कम से कम केवल से पैंचो उधारी लऽ कऽ बनेबती ना जाओ सबके घरे घरे भीख मांगेला हम भाग जा कि हम आबे है कतौ से खाय खाय के ने रहै है ई जोर चित्कार के आन के बेला नहीं होय है ने साग सब्जी छले घर में ने चाउर छले ने आटा छले की बना के धर दो हम हैं भोरे से तबा छी गहूम के कारण हमरा साग बजाओ सब्जी। नहीं भूख हमरा लागल है लेकिन बजाओ नहीं माथा नहीं गरम करू एतऽ से ना उठा के फेंक देबू हम, साफ फेंक है चौपट मौगी है साफ है एतना कोई खानो नहीं बनल है आय आ तीनो तरकारी नहीं का के तुम भूखले रहू अखन से देबू। भूखले रहो जाके सुति रहू जाओ भोरे उठली काम पर गेली आ काम पर जब ये लंच पर में लिया लेकिन भोर में पूछलिए कि हाँ गे मौगी की हो घर में नहीं हाँ पूछलिए नहीं ना यहाँ कहतिए ना हमरा आँय? चुपचाप जे जे नहीं- घर में चाउर नहीं है नहीं आटा सुनली नहीं ना है त जाओ आ आ जाके सब्जी नहीं कान है। में तेल धऽ के सुति रहू हमरा नहीं मतलब आ खाइ ली तैयो मर ली तैयो जर ली तैयो तोरा से तऽ मुँहे लगाना बेकार है मुँहे लगाना बेकार है जखने कोनो बात में चनचना के उठ जाइ छै हम कहै छी मुँह लगबै लए हम कहै छियै बुझक तऽ शौख में सोहरिया के तरकारी कऽ देलक कहली जाइ छी खाना खेला घर पर आ से देखियौ मुँह में जाबी लगा देलक जे जे मन हो से से कर तू जाइ छी आ भूख ले काज करऽ फेरो जाइ छी बहुत करू जोर की खोसो। से नहि जाइ कुछ नहि फुराइ है खाना में पेट आ गे है चौरा पट्टी वाली हाँ काकी की कहै छै कहली हाँ कि हम कनि अपना पुतोह के लेके डॉक्टर हियाँ जाइ छियै हमरा पुतोह के महीने महीने सुइया पड़े है ना की है तऽ ओ कहली बौआ हाँ। छल ने कए महीना भऽ गेलन ए भऽ गेलै 4 महीना तऽ कहली कि कनि हमर घरके ध्यान रखब अच्छा कोई बात नहीं जाओ ना तो हाँ ए कोई अयतै तऽ जाय नहि देबै अच्छा सब सामान सब बाहरे में है अच्छा ठीक छै ओते गहूम केकरो पर फटकै छी। विश्वास नहि एगो अहीं पर हम विश्वास करै छी जल्दी आबि जेथिन ना अरे हम तुरंते चलि एबै 2-3 घंटा लगतै नहि कनिया हाँ जल्दिए चलि एबै हाँ ठीक छै जाउ जाइ छी की ठीक छै ओरिया के कनि देखैत रहब आउ कनिया आउ हाँ देख लेबै बुझलहुँ फालतू के तऽ बैठे छै दोसर के काम लगे है आँय ओकर घर दुआर देखू उ करू उ करू की हम करू फालतू छै तऽ कोइ भी काम अढ़ा देतै कोनो अपन काम धन्धा रहतै तब ने भौजी भौजी गै मियाँ गै दैया के दैया ए, भौजी। यौ अहाँके तऽ उठलियै जे मोर पे कहाँ घुमि रहल छियै आँय आइ की भौजी भौजी लगौने छी अहाँके चाची लगब हम चाची ए भौजी अहाँ तऽ एकदम एकदम जवान छी भौजी जवान छी तकर मतलब की भौजी अहाँ कहबै चाची लगब अहाँके ए चाची लाइ छै की काम यऽ भौजी हमरो राखि लिअ ने अहाँके राखि लिअ हँ कथी राखि लिअ आँय? ई काम धाम करै लए अहाँके हम काम धाम करे लए राखलहुँ हँ अहाँके रखब काम धंधा करला अहाँ करऽ लग दोसरे कांड बेकार में हमर से हमरा ए, मारत अहूँ के मारत ई अहाँके सब चाचा। किछो नहि किछो नहि सिर्फ काम धाम कऽ देब सब चीजे अहाँके चाचा जे हमरा लग में देख लेत ना सटि के बैठल तऽ थकुच के चटनी बना देत हाँ भौजी, बड टॉप लागै छै भौजी खेला करा कहीं के बियाह ने दान है दोसर के मौगी के निंघारि दे दिन जेत से दोसर के मौगी के कथी ला ई कष्ट करै छै हम कऽ देब सब चीज नहीं करे के अपने कर लेब जाओ ना ना, अहाँ हम कऽ दै छी लौ ने। अरे जाओ यहाँ के दाई के दाई के दाई हो चाची लागब या नहीं भौजी अहाँ जवान छियै तऽ भौजी जे तऽ लागै छै टकाटक भौजी ओ, ये मनसा के के समझेते के दैया ए के नाम ने भौजी नाम ना अरे। I love you टूटू मा मा मा- मा बाहर धोखा जाओ अपना घर जाओ भौजी राखि आ, लिअ हमरा काम काज कर दे जाओ अपना घर ई अहाँ एहन टॉप लागै छै मन होइया कखन रहि जाउ अहाँ अरे अहाँ के चाचा के देख ढोरबा चाचा ना कोई चीज कहै त छी जे चल नहि हमरा लग। ठोकते चल जाओ एहे राखि लन फटक दै छी यो नानी बात बुझते हो अहाँ हमर काम काज कर देबै ना हाँ भौजी कऽ देब भौजी अरे सही बात कर देखियो हमरो काजे छले हन हाँ ए तब तऽ आओर मजा आबि गेलै घर में एकोटा साग सब्जी नहीं आ ई बुढ़िया गेलै नंगरी काकी अपन पुतोह के लऽ कऽ देखबै ला सुइया दिबै ला नहि एकरा कहि कऽ ओकर चार पका सबटा घेरा तोड़ा लै छी आउ ने कनि कथी भौजी आँय कथी कहली की हाँ भौजी ई बुढ़िया न नेंगरी बुढ़िया हाँ। कहने छलै कनि घिरा ये कनिया तोड़ि कऽ रखने रहब अहाँ चढ़ि कऽ ए तोड़ दे भौजी ए ना ना भौजी ताहि दुआरे तऽ कहै छी अहाँके तोड़ि दिअ घिरा किया अच्छा, एहि पर तोड़ि दै छी चढ़ि कऽ भौजी। बड़ नीक घिरा आराम से चढ़ब किया अच्छा भौजी जा अहाँके मोर हम सम्हारि कऽ रखै छी जाउ अहाँ जाउ जाउ हे सबटा देख देख कऽ तोड़ि लेब ठीक छै भौजी हम की? बीच बीच के तोड़ दे हाँ भौजी कोइ ओम्हर ओम्हर देखबो करबै ठीक छै ठीक छै भौजी हाँ जाउ अहाँ ऑर्डर दऽ देली तऽ तोड़ै लए नहि छै भौजी हाँ ये बाप रे बाप तोड़ल छै यौ एते फोड़ल छै से नहि भौजी तऽ तोड़ू सबटा तोड़ू गे मिया गे मिया के आदमी बुझत हम पछले फालतू के है। लिया भौजी रुकू। ला ला। तोरू और तोरू। या तोड़े छी भौजी। तोरू ये बुआ सब त हैया हैया आराम से गिरब नै। ये सब भौजी तोड़ लै छी। हे भौजी। आ तोरू सबटा जल्दी से तोरू। हैया ये देखिए। ओहो सब जे मजा आबि गेलै खाइमे। यही ने कब अहाँ करैत रहू तऽ सब दिन अपना साथे रखब। तोरू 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 और तोरू और तोरू। गे दैया गे दैया रे टोनिकी वाला सारा धुआ रे रे हमरा चार बजे वाला रे तोरे रे खसुआ की भोगली बीत आइए बच्चा खा पूरा घिउरा कर फुटवा तोड़ तोड़ का मर के धरो ना ले। अखनी से दादी दादी ई मौगी काल के तोड़ै ले। ओ ई मौगी का हाय नहीं क्या हम छी लाज ले हाज ले होय। अरे हमर लाज बेच के पी हमर बात तो सुनत पहिले। कथी सुनलियै दीदी अहाँ के बात? कहलखिन देखभाल करे हमर घर द्वार के, हम देखभाल करते छलियै। अच्छा। कहाँ से आबि कऽ चार पर चढ़ि गेलै, बड्ड गारि देलियै बड्ड गारि देलियै, थाकि गेलियै ना तें दुआरे चुप भऽ गेलियै। नहीं दादी ये हमरा रहेलकै। ये कनिया देखियो जे घिउरा चोरा के लऽ के जाय रे बाजार खसुआ चुरा लऽ के नंगरी बुढ़िया ए नंगरी बुढ़िया हमने अपना आवाज से तोड़ा लियो नंगरी बुढ़िया अय्या कल को मौगी हम नहि। हा चुप। अरे हम नहि। चुप खेला कर। हम तऽ अपने गारि पड़ै झूठ छियै। बोलैया एहन कहीं की रहते नीचा में ऊपर चढ़ के तोरा झट्टा पकड़ के पहले नीचा पकड़ हम के। अलियै या। बज्जर खसुआ। अरे हम एना नहि सुनै छी। ई चुना लड़वा अपन बेटा के यहाँ संस्कार देलकै ई पकड़ चोर ना। चोहार बने के। हम बोलै ले आबै छी जा चाचा के। जा जल्दी जा बुला के ला। बाप रे बाप से कहत कि चोर हमर मम्मी चोरनिया धिया-पुता। सब ये नहि चोरवा हमरा सब। मरब की भैसे। अरे ए मुझे निर्लज्जा केहन छी, लाज लाज नहि होइया दोसर के चाय चाय चढ़ै छी अहाँ? आँय ये कथी हमरा सामने में बोलै छियै? आँय हमरा सामने में ना चतुर बनू। अरे हमरा सब मालूम या एक नंबर के खेलकरी मौगी छियै। ये हम नहि छी ओ। हमरा जान से चढ़बेल के जबरदस्ती। अखन से हम दूध के दूध आ पानि के पानि कऽ दै छियै। चुना ललवा के बोलावे ला गेलै ह आ दंड लेबै ताले हम छोड़बै नै। बेटा देखी त घिउरा हमरा छप्पर पर से तोड़ लेलकै हन। देखथुन त झोरा में, देखथुन जा झोरा में हमर घिउरा तोड़ लेलक हिनकर बेटा। आँय ई सब चल चल बेटा तोड़लक। हां हिनकर बेटा चार पर ओए। देखथिन नहीं ना उतार तो पहले पहले उतार कनी एकरा पकड़ू त। उतार। बाप रे रे अपना बाप। कथी के कमी है रे रे घेरा के कमी या कि कदुआ के कमी या हाँ कथी के कमी है है? कहू त एने बाल बच्चा होय है क्या? दोसर के चल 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 के चोरी करतै? आँय आ ओहिमे दोसर के नाम फंसेतै? आँय ए ए अत्ते से कोई दबो दे रे मौगी अत्ते से कोई दबो झटबे करब। रे की भेला रे उतार। हम कुछ नहीं जानै छी, हमरा दंड चाही। हिनकर बेटा हमरा अथी में आबै छौ त बाती बाती तकबौ तोरे। कथी घिउरा सजमन अखन घर में घुस के हमर पूरा गहना जबर चोरा के ले जैतन आ केकरा घिउरा पर लोग रहतै। विश्वास करे है, यह विश्वासघात करेला ये। शांत रहो। हां ना एकर बेटा चोर है, आई बुढ़वा के बेटा चोर है। है हमर बेटा चोर है। केकर की चोरा लेलकै ये? ये केकर की चोरा लेलकै? कहबे दीदी। केकरा अहाँके से के घर नहि में खेबै खा के बेटा के नहि खेबै। अपने पहले बेटा के बेटा के उतारो तू ना, रे उतार बेटा के उड़ा उतारो तू ऊपर से। बाबू नहीं न मारबो नहीं मारबो उतार जल्दी उतार। बाप रे उतार त तू। बाप, दिने देखार हमरा घर में चोरी क के जाय छल। उतार पहले आज तकर बाद है गर्दनिया के मुंह हमरे कहूँ सबको मिलकर नहीं मारा लगे, हमरे ने कहूँ सबको मिलकर मारा लगे। की होते केना के पहुंचब? आई रे उतार आई। कहै छलै ने माय दोसरा पर विश्वास नहि करे के अभी कते हम विश्वास की जाने करतै गेली, हम की जाने आँय? गेली कि हिनका केकरा पर जे विश्वास कहै करे से छियै। हमरा डाका घर में डालत। आई सरवा के लाइक के हम अपने तंग तबाह भए रहल छी। है पहिले उतार। बियाह दान किए ने कऽ दै छथिन? आँय हाय, कुमार चुप। है ताहि दुआरे। हमरा बेटा के नहीं मारू पहिले एकरा चिपका दे। हमरा बेटा के नहीं मार। अरे ढोरबा रे केहन को घर वाली हो? आँय उ बेर बच्चा के चार पर पठा देलको सबटा घिउरा। हमर साल के खियाबे के के छली। हमर घर वाली? अरे तोहर घर वाली। एक नंबर का चोरनी है। ऐ, एना कहलकै ऊपर चढ़ि कऽ घिरा तोड़ि हां, दियै। देखिए देखिए सबूत। गै, की सुनै छौ गे? ये की सुनै छौ? नहीं, हम कहाँ कहलियै? हम भी तऽ पागल छियै तऽ घूम आ बम्बई काकी चली। अपने मन से कहै जा, है। जा, अपने चल। चल। भौजी आया ने गालिया है है। रे के कहने छल? ये भौजी गल के ई कहने आ छल? गे, कोई ना कहै छौ छोरा। अरे हम किया कहबै? ये आहे तऽ कहने छलियै हमरा। सामने पकड़ू ना घर में धके ओकरा। केहन छौ? ये हमरा बेटा के चार पर पेट चढ़ा जराओ देलक, घर घिरा में। तोड़बा लेलक आ नाम फंसा देलक हमरा बेटा के। आँय, जे हिनकर के बेटा चलही। चोर छै। आइ हमरा घर में से घिउरा चोरबेलकै, काल सोना चांदी चोरबेतै, परसू आरो कुछो चोरैतै। ई छिकरनी वाला चाल चलन, ई मौगी मेहर के इएह चलन। नहीं, तू केहन छी? हमरा संगे रोइले। लाज रे, हाथ धो के पी गेलै। कोई कुछ कहतो तक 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 बाप रे बाप। चोरी वाला काम करे ला जेबे रे? आय आय फंसा देलको ने तोरा, आइ हमरो बेइज्जती करक तऽ तोरा खाना मारि लगलो। पीना ई घरे बनेलक आँय? आइ चोरी घरे के सिखा गे? के सिखा देलकौ? हाय गे। आइ तोरा गर्दनिया के मोल छोड़ा दै छी। चल, बाप रे बाप। बोल जा मेरे का दावा। की फायदा तोरा मिललो? की फायदा मिललो? दोसर के कहल पर तू चल गेली, दोसर का चार पर चल के घिरा तोरे ला। आय, तू तोरा मारलकौ ना? तू विवाह नहीं करा तो लगते आगे चलिए। कोई कुछ कहतो तकर बात मानबे? बियाह नहि करा देबो तऽ दोसर मौगी के बात करे ला जेबे? आँय? अलग मोल लागे चले। बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू, केहन केहन गाँव घरमे मौगी सब होइ छै। आँय, हमरा बेटाके लोभा लेलक, पोल्हा लेलक आ दोसर चार पर चढ़ा के घिरा तोड़बाबै छै। आँय, हमरा बेटाके फंसा देलक। बुझियौ तऽ एहनो एहनो छिच्चा बिच्छा राखैके चाही यौ। आँय, चोर चुहर छी तऽ अपनेसँ चोरी करू गन, हमरा बेटाके किया फंसायत? आँय, आ से देखियौ केहन मौगी निकललै।